गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। नहायके मुहूर्त दै छी तिला संक्रान्तिके दिन कोना नहायब से एकर ई 4 बजेसँ लऽ कऽ 10 बजे तक नहायके मुहूर्त अइ। मुट्ठीमे तिल लऽ कऽ चलि जायब, पोखरिमे नहायब तऽ कनि तिल छीट लेब आ तब डूब लगायब। एकर बाद नदीमे नहायब तऽ ओहिठाम कनि तिल छीट कऽ नदीमे तखन डूब लगायब। जायब गंगा सागर नहाय लए तऽ गंगो सागरमे कनि तिल लऽ जायब आ मुट्ठीमे छीट कऽ तखन नहायब। घरमे नहायब तऽ बाल्टीनमे कनि तिल धऽ कऽ तखन नहायब। एहि मकर संक्रान्तिके मकर संक्रान्ति किया पड़ल? जे मकरध्वज राक्षस जे रहथिन से राक्षसके एहि दिनमे मारल गेल छै, ताहि लऽ कऽ मकर संक्रान्ति पड़ल। गंगा सागरमे डूब किया लोक लगबैया? सागर राजाके 60,000 पुत्र रहनि, से एहि दिनमे मुक्ति प्राप्त कयने छथिन आ गंगा जे छथिन से धरती पर आयल छथिन आ सागरमे मिल गेलखिन। सागर राजा ओहिठमन अपने तपस्या करैत करैत मरि गेलखिन तऽ सागरमे मिल गेलखिन, तऽ गंगा सागर, सागरके बेटी गंगा कहाइ छथिन जे सागरमे मिल गेलनि। कपिल मुनिके दर्शन लोक करैया गंगा सागरमे डूब लगा कऽ कपिल मुनिके दर्शन करैया। कपिले मुनि श्राप देने रहथिन हुनका सागर राजाके पुत्रके, ताहि लऽ कऽ गंगामे नहा कऽ सागरमे नहा कऽ कपिल मुनिके लोक दर्शन करैया। दान पुण्यके एना महत्व अइ। तिला संक्रान्तिके दिन खिचड़ी जरूर बनायब, साँझमे बनाउ चाहे सबेरमे बनाउ, जरूर बनायब। आ दानके अइ तिल दान ओहि दिन जरूर करब, स्वेटर दान करब, शॉल दान करब, चप्पल दान करब, दीप दान करब, आगि दान करब, आगिके मतलब जारनि दान करब, खिचड़िके जते सामान अइ से सबटा दान करब, घी दान जरूर करब, अचार दान जरूर करब, पापड़ दान जरूर करब। एहि दिनमे पापड़ दानके बड्ड महत्व अइ। नहि किछु आँट अइ अपनेके तऽ कनि खिचड़ि बनाकऽ आ 10 टाके खुआ दियौ, 2 टाके खुआ दियौ, जे अहाँके दानके महत्व भऽ जायत। तिल दानके बड्ड महत्व अइ। तऽ अपने सबके कहलहुँ हँ एहि मुहूर्तके अपने सब ध्यान धरू। दोसरमे ई कैला मनायल जाइए जे सूर्य दक्षिणायन रहैए तऽ उत्तरायण जाइए वैज्ञानिकके हिसाबसँ, तऽ ई मकर संक्रान्तिके बड्ड महत्व अइ। दान तऽ जरूर करब, किछु ने किछु दान जरूर करब। लोक दान करैए तऽ की करी, उड़ीदक दालि आ चाउर एकेमे मिलाकऽ दान कऽ दियै। एहन दान नहि करू जे पंडीजीके अहाँ देबै ओ फेक देतै, कोन काजके। अलग अलग कऽ कऽ दान करू, तिल अलग करू, उड़ीदके दालि अलग करू, चाउर अलग करू, जतेक दान करऽके मन अइ से दान करू। एहि दानके अक्षय दान कहल जाइ छै। एहि दानके कोनो महत्व नहि छै, ततेक महत्व एहि दानके छै जे अहाँके अनगिनत दानक फल भेटत। एहि दिन जे तिल दान करब तऽ कतेक गाय दानके महत्व भेटत अहाँके, अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटत। ताहि लऽ कऽ ई मुहूर्त अपने सबके देलहुँ हँ, एहि दान करऽके महत्व देलहुँ हँ। दान की केला करब, दान पुण्यके बड्ड महत्व छै, जरूर दान करब, पुण्य करब। नीक लागत तऽ जरूर कहब, बिसरब नहि। हमरा सब्सक्राइब करब चैनलके, बिसरि जाइ छी से नहि बिसरब, सब्सक्राइब करब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।